वाला है पाछा पर जल्दी भागो। मैगी में पकड़ा देबे, जल्दी भागो ना यार। रुका है कि नहीं रे तुम लोग? पुलिस वाला का हाथ नहीं लागल के। पीछा छोड़े नहीं रहले, पुलिस वाला केना होता है क्या तो मदद। अरे रुको, ओए। तो बचे के है यो, भागो जल्दी। नहीं होता क्या? कहला यार, कते दूर भाग पाए? आय। ये पहले पुलिस तक से तो बचू पहले। ये पुलिस कखन तक पीछा छोड़ते, समझ में नहीं आबि रहले, बस दौड़ रहले पीछा, बाप रे। खाली भागे चलू, सोझे ट्रैक के से स्टेशन पर पहुंचे के एक आ ट्रेन पकड़ के चल जाएगी। सही कहली, चलू। अरे दोनों को गोली मार देंगे, रुकेगी कि नहीं रुकेगी? ए छोटा हरामजादा, कहाँ तक चलेगा? चल तू। यो, ये पुलिस पीछे छोड़े वाला नहीं के, एक काम करू, रुकाओ। बचिया तो निकालो। उधर है छोटा, किधर चला गए? शायद इधर गया होगा, इधर जाते हैं। जान बचल, ये पुलिस था, जान बचल। मैं बहुत बड़का मुसीबत टलल ये, बहुत बड़का मुसीबत टलल। आते तो भाग भाग करके दूर तक येली, लेकिन ये पुलिस पीछा पीछे करते करते आगे गेल। अगर ये कहूँ पकड़ ले तो फिर की होत? सही बात कहलू, ये पुलिस तो इहे इहे तरफ गेलै, एने तऽ स्टेशन के रास्ता जा रहल छै, तेनिये चलि गेलै पुलिसो, लेकिन अपना अगर सबके आगे खोजतै। जेबे तो पकड़ लेते, हम पकड़ पकड़ लेते। लेते। पकड़ा जेबे। ऐसे बढ़िया आइ भरि एनहिये रहू आ काल्हि खुना जेबै अपना सब ट्रेन पकड़ के दिल्ली, बुझलहुँ? फिर आइ कतऽ रहबै तऽ? आइ कतऽ रहबै? हाँ। आइडिया, आइडिया। की? हम अपना जीजा के फोन कर छियै। जीजा आ के? जीजे ओतऽ रहबै। जीजा ओतऽ रहबै? हाँ, हमर जीजा इएह गाँव के बगले में रहै छै, बुझलियै? ओकरे फोन करै छियै, उएह कोनो तऽ कोनो मुँह की व्यवस्था ताकै छी? जल्दी से फोन करू ना, पुलिस पकड़ा जेबै तब फोन करबै किया? नहीं नहीं नहीं। बाप रे। फोन लगबै छी। जजमान ततने खुआ देलक कि छेड़ छै भरली। इस सब्जी में ततने मिरचाई धेन छलै, ततने मिरचाई धेन छलै, खाइते मातर हमर छेड़बाई पकड़ लेलक छेड़बाई। आय, ई फोन के कर बजलै? देखिए, हेलो। हाँ हेलो जीजा, हम तोहर साला चुनालाल। चुनालाल, हाँ बाजू बाजू, की हाल समाचार ये? हाल समाचार तऽ ठीके छै, ठीके छै, लेकिन जीजा एगो बात कहै के छलै हम तोरा से। बात कहे के छला? कोन बात? बाजू ने, बाजू ने। जीजा, हम बियाह कऽ लेलियै। बियाह कऽ लेलियै, और उहो बिना लगन के? हाँ जीजा, नहीं आगे देखलिए नहीं पाछे देखलिए, आ तोरा आशीर्वाद से सीधा सीधा कह लेलिए। सब सत्यानाश के लिए यहाँ बियाह के लिए। हो जीजा हम बियाह के लिए, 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 हो जीजा हम बियाह के लिए। छौरी गोरकी के चक्कर में पड़ के हम तो बहक गेलिए। हो जीजा हम बियाह के लिए, हो जीजा हम बियाह के लिए, हो जीजा हम बियाह के लिए, हो जीजा हम बियाह के लिए। गोजा जी, एगो मर्दावा हमर बेटी के लेके चल गेल और हम मुंह तकत रह गेली। आय। की कहू मैडम, हम अपना भर तऽ बहुत कोशिश करली ओकरा पकड़े के लिए, लेकिन हमरा चकमा दऽ के निकलि गेल दुनू हाथसँ। हम अहाँ के कहि दै छी, हमर बेटी सही सुरक्षित नहीं है तब हम अहाँ के देख लेब की करब। आउ नहीं मैडम, अहाँके बेटी के हम 24 घंटा के अंदर खोज के लायब। जहाँ भी कहीं होते ना छुपल, वहाँ से उठा के लऽ के आयब। ठीक है, अहाँ तो हमरा बेटी के आनबे करब, लेकिन साथ में उ मर्दावा चाही जे हमरा बेटी के लेके भागला का, ओकरा हम सजा देबै मौगी होके हम। ठीक छै मैडम, चलै छी। एगो बात कहू? अरे कहू ना, की बात कहै छी? कहिया तक जीजा के घर पर नुका कर रहबै यहाँ? आन कहिया तक? आगे कुछ सोचे के है कि ना? अरे सोचे के छै ना। तो कहिया? अरे जब तक नहि मामला शांत हेतै तब तक केना निकलि जेबै एतऽ से? एतऽ छियै तऽ केहन चिकन छियै आँय? आ जखन जे बाहर निकलबै तखन तऽ पुलिस दरोगा सब घूमै है रास्ता अच्छा। पे। अगर जे पकड़ लेलकै तऽ लेनी के देनी पड़ि जेतै। तो भागत के नहीं सोच लिए सब बात आए? अब घर से निकल के पुलिस दरोगा सब देखा है, कतौ नीक से व्यवस्था करू रह के। अरे रहै के व्यवस्था करबै ना, अखन ते हम जीजा से बात करै छी आ तखन ई के बार के डेढ़ करू हैं यही। हमरा तऽ बुझाइया अहाँके कोई है की। हे, हमर मियाँ के नाम सब चाचा था हैं बाप रे बाप के ये ले अहाँ के घर से कोई है त नहीं? हां आय। हमरा घर से के एतै? आय, हमरा घर के आदमी के पता हो नहीं चललै के ओतऽ गेल है। बेटा भोग त पता नहीं चलते कि हम बात को ये कोई पुलिस तो नहीं चलेला? पुलिस सही बात करिए ये। आय बाप रे बाप, अगर पुलिस रहते एक काम करै छी, हम चौकीदार में नुकार हो। चौकीदार में? हाँ। आ हम कतऽ नुकैये? अहाँ के बार खोलियो ना। हम के बार खोलियो? अहाँ के बार खोलियो। हमरा पकड़ लेते से। पकड़ लेते। हम नहीं जाब। हम नहीं जाब, अहाँ जाओ ना। हम नहीं खोलब। पूरा खोलियो ना, के तो खोला पड़ते ने। जीजा तू चल, हमरा डराइयो देने छला। जीजा जी अहाँ कहि के आबे के चाही ना। आय, हे हम सब कते डरा गेल छली। आय। अरे कहाँ कतऽ से एकरा शादी बियाह कऽ के लऽ के चलि एलही आ एकर गार्जियन गाँवे गाँव रे खोजे है एकर माय पुलिस के लऽ के। तू तऽ हमरा फंसा देला, फंसा देला। जीजा। अरे बा। हमर माय खोजे वो पुलिस के लऽ के। आय कतऽ है हमर माय? हिनका केना पता चललन? हमरा अरे सूत्रों के मुताबिक से हमरा पता चलल, हमरे गांव में खोजे है कन अपने घरे घरे। अहाँ गाँव में? ओही गांव में यौ, एक मतलब ओही गांव में चलि लेता, घर तक आवे में कोनो देर लगता है। सही बात कहलियै ये। बाप रे, हम की होते अब? बउआ अगर घर में रहबे आइ कर मैच चलि एतै तऽ पकड़ लेतै आ सब गोटे के पुलिस के हवाले कऽ देतै आ जेल के चक्की पीछे पड़तै रे। हम तो ऐसा बचे के लेल की करे पड़तै? जल्दी हाँ, सोचो जीजा, ना। हाँ। बाड़ी में, बाड़ी में जरना के पीछे छुपा दे चल। बाड़ी में? हाँ हाँ, ए बउआ चल जल्दी रे, लेट नहीं कर, जल्दी आ। आ आबै छी। आबै छी। बैग लू ना, हमरो हमरो हैंग मकलाही के ओते देख लेते। माला। चलू जल्दी, मोबाइल गिर नहीं। मोबाइल उठा, मोबाइल मोबाइल उठा। चल चल। जल्दी आओ ना कनिया, बउआ जल्दी भाग भाग भाग, जल्दी आ, हमरा पीछे पीछे आ, हमरा पीछे पीछे आ। जल्दी आ बउआ रे। आबै छी। जल्दी आ। कत्ता कत्ता? कनिया, एम्हर आ। जीजा लागै छ तू। आराम से। कत्ता लऽ जाय के माय के माय। भैया, साइकिल के आराम पीछे से आओ। साइकिल के पीछे आओ, आराम से कनिया। बाप रे, आता। हाँ चल बैठो बैठो, दुनू गोटे बैठ रहू। हम जब तक देखै छियै, देखै छियै उधर। हे कोई एते तऽ बहाना से भगा देथिन। हाँ हाँ हाँ। नहीं तो पकड़ लेती तो हमरा सब। जीजा, ककरो बतैहक नहि तू। अरे हमरा अपने डर लागे है यार, करेजा थर थर काँप रहल हन डर से। ठीक छै। जल्दी जा, अदनु करै छी। निकला, हम देखै छियै उधर, उधर देखै छियै हम। तू रह आराम से, निकल जा ने बउआ। नहीं निकलबे, केकरो कथि नहीं कि बारी में निकल छियै। कत्ता फंसा देलक छौड़ा। बाप रे, आइया अब की होता है? आय बुझियो की हेतै? पुलिस लगा हमर में आता तक पहुंच गेले। आय कथि हमरा तऽ डर लगे हा। डर तऽ हमरो लागैए। बस एकरा कोनो डर लगे है के भागत कला में नहीं सोचला। बाप रे, आह, मैं गई। या भी। आय। या बा, ओने देखी। दरोगा बाबू, यहाँ बेठुल्ला के जीजा के घर छै आ एत्ता हमरा बेटी के छुपा के रखले हां, हरामी के पिल्ला। तोरा हो। हमरा किया मारै छी? हमरा किया मारै छी? छोड़ दिया, छोड़ दिया दरोगा बाबू, दरोगा बाबू। कहाँ गे रे? हमने हमने छुपा के रखने छी। ये हाय। आवाज सुनै छियै? हाय, आवाज सुनै छियै। अहाँके माय आ पुलिस हमरा जीजा के मारि रहल छै, खूब मारि। हाँ ये लगे त तेहने यहाँ के जीजा बड कोने हा। आय बहु, अब की होता है? मामला गंभीर भऽ गेलै। हम तऽ कहै छी एतऽ सही कनि चलू। अरे अतऽ से निकल के कतऽ जेबै? अहाँ कहली चलू जीजा के काम पर, जीजा के काम पर रहब। अब ओतऽ से निकल के कतऽ जेबै? एतऽ से निकल के कतऽ जेबै? हाँ। हाँ, हाँ, हमर मौसी गाँव, हमर मौसी गाँव चलू। मौसी गाँव? हाँ। कतऽ? हेहरपुर ना, हमर छोटकी मौसी बसे है हेहरपुर में। छोटकी मौसी? हाँ। ओ रह देत अपना सबके? अरे रह देतै ना, ओने तो हमर मौसा उड़ैर गेल है कल। छोटकी मौसी हमर अकेले रहै है। अहाँके ओतै चलू। मौसा उड़ैर गेल है? हाँ। आय। चलू ना, चलू। अच्छा ठीक छै, चौका। मौसी रह देत ना? रह देतै। अच्छा तऽ मुँह की तकै छी, चलू ना जल्दी। आराम चलू से चलू। निकलू, आराम से निकलू। चोरा कहिए देख ने लिया। आराम से निकलू। मर दबा छोड़। ये गई। भागू ना। आ नहीं मारो हमरा के मारो। पता है कि नहीं? बोलेगा कि नहीं? छह के छह गोली दाग देंगे सीना में। बड़ा, जल्दी बड़ा। बंदूक हटा बताओ कहाँ गया? बंदूक हटा। उठो। बताबै छी। हट। कनी देर पहले तक तो यहाँ घर में छलै, लेकिन ओकरा हम बाड़ी में नुका के रखने छी। अरे, चलू बताबै छी, चलू ना। चलो, आए, चलो। अरे, आए, आए, यही सब काम करता है। आए, हाँ? आ, चलो, कहाँ है? एम्हर एम्हर एम्हर। एम्हर एम्हर। चल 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 चल। रुको, आराम से चलो, भाग जाएगा नहीं तो। आओ, आओ। बौआ तोरी के- बौआ बौआ। ए क्या हुआ? अरे तोरी बहिनी, एते पर नुका के एकरा रखने छलियै, कतऽ भागि गेलै? फिर हमरा पिटबे आती तऽ कत्ता है हमर बेटी? एकरा तऽ गेलै छलै एते पर नुका के रहै ला, कतऽ भागि गेलै हमरा नहि मालूम। भाग गेलै कि तू भगवा देली है? नहीं, चल, नहीं, नहीं, चल नहीं, अंगना में चल। हम नहीं। जब मोर लगते ना तभी बतैते। चल, जा। इतना दिन से था यहाँ, कितना दिन से ए? नहीं, अन्ना नहीं सुधरे वाला, इसको इधर पकड़ के लाइए। नहि मारू हमरा, हमरा कथी लए मारै छी? रुक जा। शादी केलक हमर सार आ मारि खाइ छी हम। सरवा गलती केलक ऊ आ ओकर परिणाम हमरा भुगते पड़ैया कने। भुगतेगा नहीं तुम तुम्ही से तो सारा पता चलेगा कि कहाँ गया नहीं गया, कहाँ गए रे? मारि के खा जाओ तब अहाँ सबके पता चलत। बेर बेर कहै छी नहि मालूम कतऽ भागि गेलै ओतऽ से, तऽ आब हम नहि जानै छियै। फिर भी मारै छी हमरा तऽ मारि दियौ, मारि दियौ, अहाँ सबके दिलके तसल्ली मिल जायत। तोरा की बुझाइ छौ कि हम सब पागल छियै जो तोरा मारि रहल छियौ? हमरा बेटी के भगला से एक परिवार नहि, दू दू परिवार बर्बाद भऽ गेलै, दू दू परिवार। दू दू परिवार बर्बाद भऽ गेलै? अहाँके कहै की मतलब यऽ? हमरा कहे के मतलब है कि हमर बेटी पहले से शादीशुदा चलक आ तब अहाँ के सर हमरा बेटी के भगा के ले गेल। तोरी बहिनी। ठीक नहीं कैलक अहाँ के सर, समझलिए ना? ई सार हमर की केलकै, की केलकै सरवा? अरे सार के लऽ के भागे के छलै तऽ कोई कुमार छौरी के लऽ के भागते? हमरा तऽ बुझायल कि कुमार छौरी के लऽ के भागले हन, ई तऽ बियाहल मौगी के लऽ के भागि गेलै ई रे अब बेटी के याद में हमर दामाद पी पी के बुरा हाल कैले है। ना जाने हमर दामाद कौन हाल में हैत नहीं हैत, नहीं पता हमरा। तोरा याद में हम पिए छौ तारी गे, हम बेच देलियो भैंसी और पानी गे। तोरा याद में हम पिए छौ तारी गे, तोरा याद में पिए छौ गे तारी। बहु गई बहु, कतौ भागि गेलै गे बहु, ककरा संगे गई बहु? गई बहु, बेटुल्ला जे तब बोआल पिए छी गई बहु, गई बहु, गई बहु, ककरा संगे भागि गेलै गई बहु, गई बहु, बहु, गई बहु। जहिया से तू भागि गेलै तहिया से हमरा कोइ नहि पूछै छै गई बहु, बहु, गई बहु। हौ, ई खेत में के कन रहल छै हौ? बहु, गई बहु। हौ, हमरा तऽ लगैया झूना लाले यौ। हँ यौ, लागे तऽ या झूने लाल छै। चलू चलू, देखियौ तऽ सब आदमी, देखियौ तऽ ओतऽ। यौ झूना लाल, किया करै छी यौ? की कहू भाय, ओ भाय, हमर बहु भागि गेलै ओ भाय। बहु भागि गेल? कहिया यौ? एक महीना भऽ गेलै, भऽ गेलै। जुलुम भऽ गेल यौ। एक नंबर के छेद कर ली भऽ गेल चले। बुझियौ तऽ केना एकरा छोड़ि कऽ चलि गेलै। ओ भाय, हम जाइ छी जहर खा के कतौ। हे हे, जहर नहि खाउ, चलू चलू, हे, हे, चलू, घर छोड़ि दै छी, चलू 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 चलो चलू। तऽ हमरा लेने जाइ छियै गाछे वृक्ष। बस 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 बस, इएह हमर मौसी के गाँव भेलै, बुझलियै? एहि दुआरे मेन रोड तक नहि लऽ गेलहुँ अहाँके। हाँ। कियाकि पुलिस दरोगा बौआ है ना, ताहि दुआरे। गइया गए। ई घर भेलै हमर मौसी के। कहाँ मौसी के घर? कते दूर से चला आइ चल। जाइ या। इएह घर छै? हाँ हाँ। चलू जल्दी जल्दी चलू, घर लागल छै। मौसी, गोर लागै छियौ। चुनालाल। हाँ। ई की केली हन? ई तऽ बियाह के पाग ताग पहिरने छी। अरे ई कन्या के छै दुल्हन बनल? मौसी, हम बियाह कऽ लेलिए। बियाह कऽ लेलही? हाँ। एना केना हमरा सबके पतो नहि चललै, तू बियाह कऽ लेलही? ए, मौसी, नहि तोरा पता छौ? अरे ई हमरा देखलकै, हम एकरा देखलियै, ई हमे नैना चार भेलै, प्यार भेलै आ सारे में बियाह कऽ लेलिए। बियाह कऽ लेलही? हाँ। अरे लड़की के माय बाप राजी छलै कि नहि? कहलहुँ कि अहाँके माय बाप राजी छै जे अहाँ एना भागि कऽ बियाह कऽ लेलियै हन? नहि छलै राजी, तें दुआरे तऽ भागि गेलियै। के दाय के दाय, भागि के बियाह केलिए। दुनू जे भागि कऽ बियाह केलही से पता छौ कि आगे के आर की हेतौ तोरा सबके? सब पता छै मौसी, सब पता छै, ताहि दुआरे ने तोरा नंग एलियौ। हँ, एहिसँ पहिले गेल छलियै अपना घर पर, तऽ अपना घर पर देख गेलियै जनैते तनैते पुलिस सब पाछा पड़ि गेलै। ओतऽसँ अपना घरसँ भागलू, भागल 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 भागल। ए मनसुखा जीजा नहि हौ? हाँ, यानी कि तू मेहमानो लग चलि गेलही? हाँ, हुनको लग गेलियै तऽ हुनको लग पुलिस पहुँच गेलै, तऽ ओतऽसँ भागल भागल तोरा नंग एलियौ हन। गदाय गेदाय, तहन तऽ लागै छै ई सब हमरो फसायत। आ तोरा तऽ पता छौ ने कि मौसो नहि छै, हम अकेले रहै छी, से पता छौ तोरा? आ एना जे तू एकरा लऽ के एलिहन, पुलिसके पता छौ? ओकर सबके जे छै बहुत बड़ हाथ रहै छै, कतौ से खोजि कऽ निकालि लै छै हेतै आदमीके। मौसी, कुछ नहि हेतै, कुछ नहि हेतै, सिर्फ किछु दिनके बात छै। किछु दिन रहै दे हमरा दुनू प्राणीके आ तकर बाद हम अपने हम सब चीज आ ये एकरा तऽ नहि छलै समझ, कम से कम अहाँके तऽ समझ छल जे अहाँ जे एना नहि माय बापके बतेलियै आ एना जे बियाह कऽ कऽ भागि गेलियै हन दुनू, आइ ओतऽ काल्हि ओतऽ एना भगेने फिरे है आ अहाँ जे छै ओकरा साथे साथे भागल फिरै छियै। कते दिन भागि कऽ रहबै अहाँ? मौसी, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै ना आगे सोचलक बात ना के आगे पीछे नहि बढ़ा। सोचलक आ आगे नहि बढ़ा। तू तऽ बाजबे नहि कर, तू तऽ बाजबे नहि कर। अरे तू अपन मौसी छै ना हमर, आँय, सहोदर मौसी छै, तें तोरा लग एलियौ आशा और विश्वास लऽ कऽ से हमरा मौसी नहि कतौ जाय दे। मौसी किछु नहि दिन- कतौ जाय दे, किछु दिन रहै लेकिन दे। पता छौ तोरा, तोरा खातिर जे छै हमहूँ न फंसब, से पता छौ तोरा? आर पता गाँव समाज के आदमी के जे पता चलतै कि एहन ई तू केली हन ई कांड, तऽ हमरा कतौ गाँव में मुँह देखाबे के लायक रहब, से बता न। मौसी, तू चिंता किया करै छै? हम अखनते जाइ छै गाँव घरमे घुमि के देखै छियै केहन माहौल छै, कन केहन माहौल छै, केहन अथी छै, ताहिके मुताबिक हम काम करबै आगे। पुलिस पुलिस के सेहो देख ले के छै। हाँ हाँ, पुलिसो सबके देख लेबै। चारू काहे तरफ कि- घुमि घुमि के एरिया सब देख लो। कहे मोर माला पता नहि रखिए सब अब हमरा यही की रही करबात लागै छै, सब हमरो फंसबात। वैसे भी हम अकेले रहै छी आ हमर दुल्हो नहि यऽ, आ पता नहि हमरा ई सब की करबात। कहलियो कि कतऽ जाइ छी तू रे? आ हम आबै छियौ, कनि गाँव घरमे घुमि के आबै छियौ। तऽ गाँव घरमे तू किया जेबही? अरे देखै छियै पुलिसो दरोगा आबै है गाँव घरमे, से देख के आ तकर बाद हम आबै छियौ। दाइ घर पता लऽ के आबै छियौ। केकरा जल्दी पड़ल छै पुलिस, तें चलते ई डरा के एना कर रहलन आ ई मुसीबत के जरिए हमरा सर पर पोति गेल हन। कहे की डार्लिंग, हाँ। तुम यहीं पे रहो, हम आ रहे हैं घंटे, हम गाँव घर जल्दी में। आइएगा। हाँ हाँ, ठीक है, जल्दी आइए। जल्दी आइएगा। आ रहिए ना, हम उधर से राशन और पानी के व्यवस्था करके आते हैं। रे की मौसी? छोरा, तू नहीं जो दू चार ने। महीना हम एतो तो आते रहबो। हम चले छो, हम चले छो। अच्छा ठीक है, जल्दी आइएगा। हाँ हाँ, जल्दी आएंगे। चले गए। इमर उमर की ताकै छी? चलू ना घर में, नहीं तऽ आदमी जे हमरा देखतै अगल बगल के पड़ोसी सब तऽ कहतै के नहीं नबैली दुल्हन, और हमरा मुसीबत जे छै अहाँ बढ़ा देब। चलू भीतर चले। तऽ भीतर नहि तऽ बाहरे जायब, फेर कतौ जाय के मोन या तऽ चलू ना। बहुत घुमि घुमि के नहि तऽ थकि गेल छी हम। घुमि घुमि कऽ थाकि गेल छी। आइ काल्हि के कहै नहि छै, भूत सवार छै प्यार के, प्यार के भूत सवार छै, ना आगू देखै छै ना पाछू देखै छै, ना गर्जियन के वैल्यू दै छै। प्यार केली आ लगै छै भूत सवार भेल, प्यार केली आ बस शादी कऽ लेली, आब लिअ आब नगर नगर छिछुआइत रहू, ओहिठाम ओहिठाम, ओहि नगर जा ओहि नगर जा। बाप रे बाप, हमरा तऽ दिमाग के खराब कऽ देलक। अरे तार पी के हम मर जाए, हाय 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 हाय, आ चिखना तो बनवा दिहा, आ खसी पाठी ना मिलीता, आ बतू के कटवा दिहा। रे मनसा, ओते भोकर नहीं पी आ जो और आदमी एते एते डरे माया नहीं कर। ए, अभी कहाँ हुआ? अभी तो ई तीनों बोतल बचले है, तीनों तोरा बोतल पता हो बचले एगो है। बोतल के कते दाम है? ए, 80 रुपया ला आ जो। अरे 80 रुपया लो चाहे 100 रुपया लो, अरे जितना लोगे तितना हम देने के लिए तैयार हैं तारी वाली। अच्छा तैयार छी? इंसान तो दुए समय में तारी दारू पीता है। कौन कौन समय में आपको पता है? हमरा तो नहीं है पता, तू हे बता। या तो खुशी में या तो गमे में। खुशियों में पीता है या गमों में पीता है। हमको तो एक तरफ खुशियों है, दोसर तरफ गमो है। एक तरफ ये खुशी है कि सत फिटिया मौगी के भगा के हम बियाह कर लिए हैं, समझे? अच्छा, तो बियाह के तारो खुशी के बात कीने के भी तू नाशा करे लागी। आ, इतना ही नहीं, अरे सतपिटिया मौगी से तो हम बियाह कर लिए, लेकिन हमारा हाइट देखो, हाइट देखो, 3.5 फीट है, हैं? काटा नहीं है, कमीनापन के हाइट 3.5 फीट सहा है। मैं कमीना कमीना एक नंबर के हूँ। और दुख ये बात के है कि हमके पाछे पुलिस वाला पड़ा है। अगर पुलिस वाला पकड़ लेगा तो हमको यही बात का डर होता है कि पुलिस वाला मारते मारते गैर के लाल कर देगा। एते काइन का हमरा नहीं बताने तो हमरो का ना जात। चल जो जो तसा आ पीही कि ने? ए, अभी कहाँ, अभी तो और पियेंगे। तारी वाली है, एक नंबर तारी है आपका। तो वही सब है कि हमू कोनो कम नहीं छी तारी वाली, समझे? हाँ, ए, आप जैसे ब्यूटीफुल हैं वैसा ही तारियों भी पका हुआ है। ताउर कथी? एकदम टन कर दिया है मिजाज के, टन कर दिया है, मजा आ गया पी के। ए, तारी वाली एक लवली दे, तारी तारी वाली। अरे तू फेर चलेली, अभी तो एक बोतल लक गेल हिया। हैं? और पीना है तो आप मना करिएगा। हैं? तू कौन है रे? हैं? Stand up, stand up. अरे करी में, अरे तू तो हमरे हाथ के रे। अरे सही में कहता है कमीनापन के हाथ 3.5 फुट, मतलब हमू कमीना और तू तीन। भुटवा भुटवा मर्दबा हमरे लब एकोटा नम घोड़ा ने अब जम भाग हम केकरो लक। गला मिलू, गला मिलू, गला मिलू। लेकिन भाई साहब ये पट्टी उट्टी एकदम साटल से, पत्ता से कपार छाड़ल से की है की बात? एक महीना हो गया बहू के भागला। बहू के भागला? हाँ। बुझिए बहू भाग गया मतलब? वो भाग गया दूसरा संगे। तो कन्ना जीते हैं? बेटुल्ला जैसे बुआते हैं कमरों से कमरे, कोई न पूछता है। बुझिए कोई नहीं पूछता है। नहीं। जिसको कोई नहीं रखवाला होता है उसको ऊपर वाला रखवाला होता है, समझे कि नहीं? इसीलिए कहलू कि ऐसे हमार सार लगा वहाँ सार। सार कैसे लगेगा? सार लगेगा सार। अरे सार लगबै ना, ओ नहीं तो हमरा बहू के भय नहीं है, त अहाँ हमरा बहू के भय बन जेबै, हमर सार भऽ गेलियै। ना हम नहीं बने। देखू अहाँ ऐसे हमरे साथे रहब, बुझलियै कि नहीं? नहीं हम नहीं रह। फिर देखियो कानियो नहीं, कानियो नहीं। अरे खाना पीना अहाँ के फ्री में मिलत। हम नहीं हट गया हुआ रात रात रे। बुझियो कोनो तरह के दिक्कत नहीं है, बुझलौ? घर में सुतै के से व्यवस्था लगा देब अहाँके। नहीं। देखियो कानू नहीं, कानू नहीं, अहाँ हमरा साथे चलू हमरा घर पर। ये तारी वाली, हाँ दारिये तारी, हम आते हैं तकर बाद पैसा देंगे आपको 70 रे माने सासू चलाक माने छे, पैसा धर तब जे है धर पैसा। फिर देखिए अरे कहे ना आते हैं तकर बाद देंगे आपको हम। हमरा ला नहीं चलतो, हम ही छे सुथनी वाली, पैसा द का जो ओना नहीं छोड़ा वाला छियो। अरे सुनिए सुनिए, आपको हम बता देते हैं। देखिए ये हमार सार मिल गया है ना, इसको हम ले जाते हैं खाना पीना खिला देंगे, आ तकर बाद उधर से आएंगे तो दुनू गोटा पियेंगे बैठ के, आ सबटा पैसा आपको जोड़ के हम देंगे। उ सब नहीं जान छे, हमरा पैसा चाहिए, हमरा पैसा द का जो। अरे आते हैं, चलिए ए, चलिए मनसा, सार साहब। ए, मनसा पैसा द का जो, हमर तारी के पैसा पछताऊ नहीं। मिल जाएगा, मिल जाएगा। नहीं पछताऊ हमर तारी के पैसा, नीक नहीं हो तोरा जो भाट मर जनुआ बजर खसुआ। देखो भाई साहब हम हूँ अंत के छी, अहों के गांव अगले बगले में ही है। अपना दुनू गोरा के त हाइट मिलबे जुलबे करे छै, हाइट बराबरे है। ताहि दुआरे हम चाहे छी अहाँ हमरा साथे रहबै त कनी हमरो नीक लागत, हमरो हप गप करे में बढ़िया लागत। कतौ जेबो करबै त दुनू गोटा साथे चलब, कते नीक लगतै। नीक त खूब लगतै। ताहि दुआरे अहाँके कहलहुँ ना से चलू हमरा साथे, हमरे साथे रहब अहाँके विवाह भऽ गेल यऽ? हाँ, बियाह तऽ भऽ गेल है, 1 महीना पहिले भेलै बियाह। 1 महीना पहिले? हाँ, हाँ। तब तऽ नहिये यऽ अभी। हाँ, नहिये है। एक बड़ सुंदर हमरा कन्या मिलल, बड़ सुंदर, सतफिटिया, गोर नाद, एकदम गोर भुक भुक करे। सतफिटिया कैसे मिल गया आपको? ए मिललै ना, बढ़िया है कन बहुत। की कहू, हमरो कन्या छलै सतफिटिया। ओ अहाँके कन्या हाँ। सतफिटिये छै? हाँ। बुझियौ, देखियौ भाग कते तेज छै। अहूँके कन्या सतफिटिया छै हाँ। आ हमरो कन्या सतफिटिये भेटल। तब जोड़ी ने दुनू के बराबरे हो गया। अरे केना ने जोड़ी बराबर हेतै, केना ने हेतै? अहाँ हमरा दुनू गोटा के जोड़ी मिलल है ना, हाँ। तने ते कनियो के जोड़ी मिलल छलै। आँय? नसीब के बात छै। चलू चलू चलू, हमरे ओतऽ रहब आब। ऐसे अहाँके कतहु नहि जाइके है, बुझलहुँ? अहाँके हम अपना कनियो से मिला देब, चलू। एकर की भऽ गेलै ये? की होइया? मौसी, मौसी, उल्टी जकाँ मन उल्टी करे। होइया? हाँ। अखन तऽ अहाँ किछु खेबो नहि केलियै जे अहाँके गैसो बनि जायत। एना केला उल्टी करै छी अहाँ? मौसी, उल्टी ने माथा चक्कर से हमरा दऽ रहल यऽ। माथा चक्कर दैया? हाँ। और की सब होइया? और खट्टा मीठा खाए के मन करे। खट्टा मीठा खाए के मन होइया? गेदा गेदा, उल्टी, माथा चक्कर और खट्टा मीठा, ई सब लक्षण तऽ जकरा पेट में धिया पुता होय वाला रहै छै तकरा होइ छै। एकरा के ये कते दिन से एना होइया? 1.5-2 महीना से। 1.5-2 महीना से? आबू सार साहब, आबू। ई भेलै हमर मौसी के घर। फिलहाल में हम एतऽ अखन रहल छी। गेदाइ गेदाइ, ई छौड़ा केकरा लऽ कऽ आबि गेलै? गे माय, गे माय, ई मर्दबा केकरा लऽ कऽ अयलै? हाँ। मौसी, सुन ना कनी। आइ जे छै छौड़ा के सच्चाई मौगी के बारे में बताइए दै छियै। हे, मौसी, एक गोरा कहलियौ की? आ सुन ना। सुन ना, हमरा एगो बात कहे के है तोरा से। अरे जे बात कहबा के है तो तू बाद में कहिया हमरा। देखी ना, एकरा से मिल तू। के छै ई? ई हमर सार छै नवका, बुझलिही? सार छौ नवका? आ हमरा कनिया के नवका भैया भेली। के my, के my, बुझो जे मर्दबा हमर सैया है, मर्दबा कहि रहल कि हमर कनिया के भैया भेले। बाप रे बाप, केना के हम छलबै दू दूगो मर्दबा के? मुँह कन झापत अंदर देख लेते मर्दबा, चिन्ह लेते हमरा, चिन्ह। तोरा पता है कनिया के सच्चाई? हाँ गे, हमरा सब पता है कनिया के सच्चाई। अगर नहीं पता रहते सच्चाई कन्या के बारे में तो हम थोड़बे ओकरा से बियाह करतियै। जे पता है तब ना हम बियाह केलियै। देखाउ ना कनी कन्या के। ओ अहाँ अपना बहिन के देखबै नहि? अच्छा, हम देखा दै छी अहाँ देखो, बहिन देखो से जल्दी। के मुँह देखा दै छी। कहै छी पहिले हमर बात सुनि ले, नहि तऽ बाद में मिलबै है। तू जे के बात गे माय, गे माय, ई जे मनसा कहै बेरी बेरी के अहाँके बहिन के देखाबै छी, अहाँके बहिन के देखाबै छी, एकरा पते नहीं कि हम हुनकर घर वाली छियै। अगर मुंह देखेलकै तऽ तूफान आबि जेतै, आबि जेतै तूफान। मुंह कन झपल रहल। ये कहलहुँ कि सुनू ना कनी एने। हमर कान बहिर भऽ गेलै, की कहै छियै? ए, भैया के कनी अहाँ अपन मुंह देखा दियौ। आओ कनी देखा दियौ। भगवान, अपने में बेहाल छै। बजाउ ने नवका कनी। भैया लागत अहाँके। आओ। नहि नहि नहि, हम दोसर मर्दबा के हम अपन मुंह नहि देखेबै, अहाँके सिवा केकरो नहि देखेबै अपन मुंह हम। ए से सब नहीं करियो, से सब नहीं करियो, कनी देखा दियो। ना, ना। अरे रक्षाबंधन में आए ना राखी बांधबे भैया के। बुझो हमर सै के हमरा हाथ से राखी बनबे त आइ सैया के भैया बनबे के मर्दबा लागल, दू दू टाका हम केना झेलबै? देखौ ने यौ कन्या के मुंह। ओहो। टेप कथी ला लगबै छियै? हाँ सार साहब, ओ देखबै छी, आइया देखबै छी। नहीं नहीं, हम नहीं देखेबै मुंह का। अपन मुंह हम केकरो नहीं देखेबै। हम बात किया नहीं बुझै छियै? लकड़ी मौगी मुंह किया नहीं देखाबै छै? तखन से मुंह उघार रहलै आ जहन ई सब एलन त मुंह झाँपि लेलकै। से नंबर देखौ ने यौ। नहीं नहीं नहीं, देखा देखा दियो। नहीं नहीं, हम नहीं देखा सकै छी, दुकान जाय अहाँ के भैया मुंह देखा के छिड़िया यौ? अरे चुनी के ई दाबरे बहुत बाप रे बाप। अहाँ के बौ अकर बा गे भाई के मर्दबा देख ले तो सब से बाप रे। ई की बाजि रहल छी यौ? ई दाबरे बहुत बाप रे बाप। अगले द्वारा हम पागल भेल छलु बाप रे बाप। इहे त हम कहे ला चाहै छलियो कि मौगी बियाहल है। बियाहल है? हाँ। हमरा त ई बात बुआ रे बुआ, बहु गई बहु गदा चले ले गए गदा चले गए। गे दैया, गे दैया, अब की होती यो? हमर तो सच्चाई जान गेलै आय, की होती यो? ये अहाँ एको बेर हमरा बतेलहुँ जे हम बियाहल छियै? ई वाला बात त अहूँ हमरा से नहीं ने पुछली कहियो कि अहाँ बियाहल छी कि नहीं। आ, हम की जाने गेलियै कि अहाँ बियाहल छी? देखलू किया नहीं अहाँ? आँय? आ, दे, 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 का, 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 कन्ना देखतियै? हाँ, तो, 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 छोट साल बात में रह चलिए ना। सूट सलवार वाली बियाहल नहीं होइ छै की आँय? बात करै छी अहाँ। देखो, सेनूरो ने देखने चलो अहाँके हम। सेनूर केस तर में रहै छलै झपेल। बुझा ई बात हमरा के पहिले कहे के चाही ना। रे बजर खसुआ, तोरा ने पता छौ कि समीज सलवार वाली जे छै बियाहल रहै छै, आइ काल्हि के फैशन छै, सेनूर कनी केलक आ झाँपि लेलक, से पता नहि छै। साड़ी वाली ने बियाह रहै है रे, आब के दुनिया मॉडल हो गेलै। हम साड़ी के पहनबे नहीं केलिए। चाल नहीं खेलिए हमरा बहुते एक महीना से मार देगा टीका। क्या बुझ रहे आप? अरे आप हमारा आदमी है ना? ककर आप हमारा है? देखिए, क्या बुझ रहे हैं आप? देखो यहाँ पर हम चले कारण यहाँ के हम अपना घर पर लऽ एलहुँ। अब झूठे का क्या हम के शादी के हमरा को उठा के के से बुझते हैं? बुझिए, भलाई के दुनिया नहीं छै आ एकरा नहीं आनतो तो ये तो बात नहीं बुझते। चीर देंगे, फाड़ देंगे, हमरा को के रखे हैं चला छुपा के। हे, क्या बुझ रहे हो? सीधे फाड़ देंगे। क्या बुझ रहे हो? कर सकते हैं। बथान से घर पर भाग के एलहुँ, फेर लागे हमरा बथाने पर भाग। आपको को फंसा देंगे सबके, बुझियो। छोड़ेंगे नहीं। यौ सरकार यौ, क्या बुझ रहे हो? हमर नाम का सार छियै ना? क्या बुझ रहे हैं? सीधे फेंक देंगे, पोखर में जाकर फेंक देंगे। बाबू रो ले उठा के ले। नहीं होता तमसाव ना, नहीं तमसाव ना। आप सबके आग लगाए हैं आप, आपको को काट देंगे। काट देबै। छोड़ेंगे नहीं। सार के तो कह रहे। देखिए फिर अपना पौके संभालिए, हमरा काहे जान पड़ेगा आप? मारेंगे नहीं। बेसी बुझे हैं। भैया, अब केना होते? दुनू मर्दवा में महायुद्ध चल रहल है। युद्ध तो अब शुरू होता, अब क्या? युद्ध अब शुरू होगा। देख रे, हमर माया तो खेला चलेला आ वो पुलिस के लका। सुमा गोर लागै छी। निकर आओ, निकर आओ। जीजाजी, तू जीजा गोर लागै छिया। हमरा किया गोर लागै छी? एक साथ जूता चप्पल परवा के हम गोर लागै छी? आय करम के लिए अहाँ भुगते हमरा पड़ैया। जीजा, अरे की करबा? ए, हमर जे तारी पिलही हमर पैसा ला। ए, एतो निकाल, नी निकाल ना तैयार। ई हो छोड़। पैसा की भैया भेलै? तो चले ले तारी बारी। की भेलै पैसा? भगला ही ओहि पैसा दिन नहि आइ देलियै। कतऽ भगभी आइ? हे, मिल जेते, मिल जेते। मिलतै ना, अभी मिला के चाहिए अभी। सरदार, शांत रहो तुम सब। ए बुढ़ी, बताओ किसको किसको पकड़ना है, बताओ जल्दी। अरे इंस्पेक्टर साहब, अहाँ के कते मरते कहलिए, हमरा बेटी दामाद के छोड़ के बाकी सब के गिरफ्तार कर लिए ना। हट, ई मोटकी मौगी कहाँ कत्ता से आबि के हमरे घर, हमरे दुआर आ हमरे कहाँ से नाती सबके लऽ आयल हन से नहि जे मोटकी। तोरा घोसिया पहले कुछ नहीं एकरा से हमर बेटी के जे भगा बेटी के लकड़ी छला जे एगो मर्दा के छोड़ के दूसरा के साथ चले ना आ हमरा बहन के कपार पर आके साथे साथे हमरा फंसा देलक। ए बूढ़ी, जल्दी बताओ क्या करना है आगे। अहाँ के 50 मरते कहू, ई हमर दामाद है, ई हमर बेटी है, एकरा छोड़ के सब के गिरफ्तार कर लिए ना। ए चलिए चलिए। दरोगा साहब, अहाँ बता भऽ गेली हन? हमर ई घर दुआरे हमरे भागाबै छी कि जे सब आयल छै तकरा सबके अहाँ पुछबै कि की घटना छै? चोटा सबका जड़े है। देखिए। क्या रे? अरे देखिए, यही सब हमको करता काहे है तू? पकड़ा है? हाँ? हमको काहे काहे पकड़ा? पकड़ता? छौरी भगा के लेके आता है किसी का घर से। छौरी कहाँ भगाए? हम तो बियाह किया है ओकरा से। अरे तो हम बियाह ओकर किया स्याह है हुए ना। उसका तो बियाह हुआ हुआ है ना। नहीं नहीं, हम ओकर स्याह हुए। स्याह हुए? हाँ, छोड़ी। ए छोटा, तुम इधर आ। तुम कौन हुआ रे? हमरे बहू है। तुम्हारा बहू है? हाँ। सही तो कहे, यहाँ ना हमर दामाद छियै आ यहाँ हमर बेटी छियै, ई त नकली दामाद है हमर। ताहि दुआरे कहली एकरा दुनू के छोड़ू आ सबटा के पकड़ के ले जा, सबटा के पकड़ के ले जा। रे ई छौड़ा, हमर पैसा त ला भगबही के ना, अभी तो बच के नहीं जाय देबो। जीजा। ए ए ए चुनालाल। कहू। एने। कहू। एने छोरी के देखै छियै? अहाँ। एक नंबर है, अहाँ के जोड़ी फिट बैठছে एकरा साथ में। फिट बैसतै? हाँ, 80 रुपया दिए के है ना, 100 रुपया दऽ दियौ, एकरे से बियाह कऽ लिअ। एकरा से? हाँ, नहीं, पहले रुक जाओ, एकरा माय बाप से हमरा बात करे दो, नहीं तो हमरा एनाहिते माला फिर से पहना दे। ए, आब नहीं हेतै ओहन। नहीं ना। एकदम सही बात कहला, 80 का बदला हम 100 रुपया दऽ के अखने से बियाह कऽ लै छी की गे छड़ी गए? हाँ। कहलियौ से कतऽ गेलौ? हमर साथ छोड़ देलकै। छोड़ि देलकौ? हाँ। तऽ हमरा से बियाह कर दी। बियाह तऽ करबो, लेकिन पाइ हमर देबही कि ने? हाँ गे, तोहर तऽ 80 रुपया हो ना, हम 100 रुपया तोरा देबो। अच्छा। बियाह कर दी ना? हाँ, कऽ लेबो, हाँ। मौसी, गोर लगै छियौ, गोर लगै छियौ। कहलियै की की अकरा से जोड़ी फिट भऽ गेलै। आ ओकरा? ओकरा ओकरो से मिल गेलै ना। रे, तू कहिया तक ई छोड़ बदल छोड़ बदल करत रहबी? ओकरा छोड़बा, ओकरा पकड़बा। मौसी, की करबी? बिना लगन के बियाह जे करबै तऽ इएह नहि हेतै ताहि दुआरे। ए लड़का, किसी को रखना है तो परमानेंट रखो, ठीक है ना? ए बूढ़ी, तुम्हारा बेटी मिल गया है, हम चलते हैं। ए संभलता नहीं तो बियाह कर लेता है, हैं? चलते हैं, संभाल के रखना, फिर नहीं उड़ड़ जाए किसी के साथ। जाओ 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 जाओ, आब हम खुश रहबै। की दर्शक बंधु, हम झूठ का लिए यो? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए, अहाँ सबके एंटरटेनमेंट के खातिर ई वीडियो बनेलहुँ हन। ओनाहितो भी कहल जाइ छै बिना लगन के बियाह एहने होइ छै, छोड़ पकड़ वाला बियाह। लेकिन छोड़ पकड़ वाला बियाह नहि हेबाक चाही। बियाह शादी जे छै पवित्र बंधन छै, जन्म जन्म के रिश्ता छै। ताहि दुआरे एहिमे जे चूना लाल केला हन, एगो के छोड़लक दोसर के पकड़लक, एकरा छोड़लक ओकरा पकड़लक, एहन कखनो नहि हेबाक चाही। अहाँ सब जकरा साथ विवाह करू ओ रिश्ता के निभा कऽ चलू। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके ई यूट्यूब जे चैनल यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, एहि चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, वीडियोके लाइक करब, शेयर करब। और हाँ, फेर अहाँ सबके नया वीडियो लऽ कऽ हमसब मिलै छी। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।